सब दिन हर हर कथी मुंह लटका के बैसल छियै जइया आ काम करे जबै तऽ नहीं होतै धान कटनी महीना है जाओ ना कपड़ो में धान तान कटबी केना की हमरा है बुते नहीं हो धान तान कटा तऽ अहाँ बुते कथी होया करे से कहू अहाँके कोनो चीज के कमी है जे ओना भर भर करै छी ये कमी कथी तऽ कमाबी नहीं तऽ खबी कतऽ से भुखले रहै छी तऽ भुखले नहीं रहै छी चुप भुखले उठा रहै उठा छी के देखी तो रंग बिरंग के अहाँ जाके के साड़ी पहनै छी ये वो छोड़ो केकरा पर? देखियो धान कटनी के महीना है धान तान कटबे तो जा ना बात करी हमरा कमिए नहीं है जे हम धान काटू कैला हम धान काटू ई कहू ना अहाँके कोनो चीज के कमी होइए तऽ कहू आ घर द्वार नहीं देखै छियै घर द्वार बड़ बढ़िया है का खैनी दियौ चोर कनी का? चार में है कतऽ से हम खैनी दो चार में है दियौ ना उहो नहीं उठा सकै छियै दियौ खैनी दियौ कनी देह में बुझाइत रहे काम धंधा कर जेना एकरा बुझाइ छै भुखले मरै छै तऽ भुखले नहीं मरे छियै हम कहै छी जाउ धान कटनी महीना है बात करबै अहाँ बैठू तऽ कैला हम बैठू बैठू ने कहै छी अहाँ जे धन कटनी महीना है या काम करू आ कुछो करू हम एगो बात के हमरा जवाब दू अहाँके कोनो चीज पेट में दुख होइया दुख नहीं होया त मुंह कान में लेपे में दिक्कत होइया हां हैं? कमे कम है घर द्वार नहीं बनी है बाजार जाइ छी लोग तऽ 100 रुपया लऽ के जाइ छी अहाँ 500 रुपया लऽ के जाइ छी कते तरकारी वाली के तऽ खुला न रहै छै अहाँ जोरे बाते करना बेकार है जा नहीं काम करे के मन तो नहीं करू के कहे खाली काम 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 करके एकरा काम दै छी साफ फेनु केकरा से हम कर्जा लियै मौगी तऽ जनबो न करी है कि कतऽ से पैसा लबही नहीं लबही कर्जा लऽ के लबै छी से हम जनै छियै आ कि भगवान जनै छै ई मौगीके तऽ बुझाइत होतै कि कथी करही नहि करही केना कऽ के लबही कुछो करू हमरा कोन मतलब है कथी करै छै खैनी खाइ छी रे बौआ हमरा बुझाइ मन खराब अखन तऽ गोटी तो कहियो तोहर मन ठीक रहै छौ कहता कहियो तोहर मन ठीक रहै छौ आ जब कनिका मन ठीक होइ छै तऽ तू ओहि टोला से ओहि टोला एहि घर से ओहि घर लगै छै कना फुसकी करे हम कतऽ कना फुसके छै ओहि जे बैठल तऽ तू कतऽ गेल छलै हँ बैठे तोरा के कहल तू बैठे जाइके से कह तऽ बैठू नहि जा ओहि जे कथी करियौ हम घरमे तऽ कैला कहै छी मन खराब भऽ गेल तऽ मन खराब भगवान दे ने हमरा अपने से मन भऽ जाइ छै कह कथी भेलो हमरा माथा दुखाइया पेट में दर्द भले दुखाइ हो हमरा दवाई आनि दे से कहि दै छियौ आ ओ दवाइ सठि गेलो तऽ सब दिन खाइ छियै ने गैस के गोटी हाँ हो दवाई के पुर्जा लेने आ, हम लेने अबो हाँ तऽ ले जो लक आएगा जल्दी से नहीं आइए हाँ जल्दी सानी पुर्जा ला ना पुर्जा ला ई ला ई घटि गेल ओ घटि गेल तऽ बुझबे नहि करै छै बुढ़िया आ नहि ई मौगी बुझै छै कतऽ से हम कर्जा लबै छी के देती कर्जा आब हम केकरा खोजी कोन महाजन है बाबू एक तऽ ओ है सार तकित रहै छी टाइम से बेसी भऽ गेलै नुका नुका के अपने टोला में हम नुका नुका के जाइ छी चौक पर आ बाजार में कहीं देख लेती तऽ सार एहन ब्लंट आदमी के पैसा हम लऽ लेने छी कदीमा के कि सार कदीमा उ है आ सज कोमरा जकाँ कहियो फाड़त हमरा गे लाइ ले ले ओहिमे लिखल हो हाँ ले नीमन गोटी कहिए दियला कोनो गोटी काम नहीं करत रहे आ छै सुन वो हमरा जोरे गेलू किच किच करके ओकरा कहीं मसाला पीस के ओकरा जे होतै तऽ मछली लेने आबू अच्छा तो जो कर्जे खाइ छी तऽ कनिया का मांस देला? भात खाय भंटा के तरकारी आ मुरई के तरकारी हम न खाइ छी सार काल्हि मांस रहे कनिया कथी कहै छियै सुन ना कथी कहल को से हम मछली लाबे जाइ छी मसाला पीसला मछली हाँ अरे काल्हि रहे माउस ले ले फेरो मछली तब हम को किया नहीं गेलियो उ तो कत्ता से ने उ काम करी उ न धंधा करे है काम कर लाग कहै छी त पिनकै है तो उ कत्ता से ते पैसा लबही है पुछली या कहियो जे कत्ता से पैसा आबे है माछ मछली अभी है हाँ तो तू चुप काम नहीं कर जे तू लती कत से माछ मछली रंग बिरंग के तरकारी ये ओकरा काम के पूछे छियै त कहे हम कैला काम करू त कत चोरी कर जाइया बेटा नहीं आइ तक ल सुनल हो चोरी करे छी केकरो कत्ता से अभी पैसा से कहू ना कत्ता ही धन संपत्ति अरेज के धैने करैत होते काम तब लबै छै तू नहीं बात बुझै छौ हम ही नहीं बुझै छियै एक दिन सब कोई सब प्राणी भोग खेला जे पड़त त है कोई आलो है कहाँ छै हमर रुपया बाकी हवा कहाँ के ओली कह तब तो ये हम बुझी छी ना कर्जा वाला ये अभी है कोई नहीं आली, हमरा कोई नहीं तका देखलक, ने कोई कहलक तोर बेटा एना करै छौ ओना करै छौ, एते घूमऽ जाइ छी कहाँ कोई कहलक? दिन राति माछ मछली लेनाइ जरूरी है। तऽ ककरो काम कऽ देत से दैत, तू बात नहीं बुझैत रहै छौ। हमरा लग नहीं कोई आयल तो एनाहिते झोंकैत रहै छ। जा बुढ़िया के तू सोचबे नहीं करी है, सब प्राणी अपने भोग ना कर कोई। पापा कतऽ जाइ छह? कतऽ जाइ छी? जतना जेबी कर दुकान पर टाइम छाड़ि देबू। कतऽ जाइ छी? जाइ के जाइ छी दबाई लाबे। दबाई आना जाइ छह? हाँ। तो तोरा से एगो काम छलो हँ। हमरा से? हाँ। कोन काम छलू? कथी कहिए, 300 के रिचार्ज लऽ लिहा आ स्कूल बैग लऽ लिहा एगो। ले ले, 300 के रिचार्ज ले, रिचार्ज लगे करबे कथी रे? आय ससुरा नहीं कर रिचार्ज ले। हम जे चुप ले के चुप ले। हम जाइ छी मम्मी के घर। जो ना। नहीं ले नहीं बा। नहीं लेबो, नहीं लेबो। हमहूँ नहीं पढ़बै, छोड़ दो। हाँ तो नहीं पढ़। हाँ, नहीं हाँ तो नहीं पढ़। नहीं पढ़बै। जो ना, हमरा लगी पढ़ै छै सार, हमरे जकाँ चोर बनल बनबै। जो ना, हमरा कथी है, हमर तऽ उमर कटि गेलै। आब झक ने तू 300 के रिचार्ज लैया कहाँ तू। कते दिन भऽ गेलै छड़ा के। रे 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 सुनवा रे, रे सुन आइ सुन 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 ना। पलटू भैया, प्रणाम। हम पूछै छी कते दिन एना नुकायल भगबी? अरे बा। कते टाइम देबही तू ढौआ के? ढौआ? हाँ? आ ढौआ देबो की आ नुकायल हम केला फिर अब? नहीं, ढौआ लिए काल में कोई नहीं जानल को आय, आ ढौआ दिए काल में सबके चाही जनाबे। देखा भैया, हल्ला नहीं करा जोर से, रोड पर आदमी सब चले जाए। हम तू हल्ला नहीं करा, तोहर पैसा। रे हम हल्ला कहाँ कर छी? तू का गो टाइम देलक ढौआ के? भैया स्थिर से बोला ना, हल्ला नहीं करा ना, तोरा हम पाई दे देबो ना। नहीं मानो बेईमानी कर ढौआ तोहर। ए तोरी के बेईमानी के बाद एहन आदमी कत से हो? तो तू कैला नहीं ढौआ दै छै? देखी तऽ कहिया के टाइम रहे आ कते दिन बेसी भऽ गेलै। आ देखा भैया, ये रोड पर आदमी सब चली है, आ जे है से हमरो जे है से गांव में हमरा कुछ वैल्यू है, ओहि दुआरे घिनाबा न। तऽ भेलू तऽ चुपे चापे ढौआ हमरा दऽ दे ना। चुपे चापे तोरा ढौआ हम देबो ना, समय आती तऽ दऽ देबो ना। ए, तो ए तोरा कै साल से समय आबै हो, देखै छियौ हम तोर समय, खाली तोर समय आबै हो। स्थिर से बोला ना, ओते जोर से कहीं आदमी बोल लिया, बेइज्जती बात नहीं करा। ए उल्टे कान हम तोरा बेइज्जती करै छी? ढौआ मांगै छी तऽ ढौआ दऽ के अपन ढौआ मांगू तऽ बेइज्जती भऽ गेलौ तोरा। ठीक है, जा तो अपना घरे, काल्हि खनी हम तोरा पैसा लऽ के अबै छियौ, जा। काल्हि नहि जल्दी से हमरा आइ चाही ढौआ। तू तोरी के काल्हि के बात कहै छियौ ना, काल्हि पैसा देबो हम। काल्हि नहि, आइ आइ कै बजे तक लऽ देबै ढौआ से कह हमरा। बाते न तू बुझै छा, हम देबो ना तोरा पैसा काल्हि, जा ना काल्हि काल्हि कै बजे तक अभी? काल्हि खनी कखन तो दऽ देबो ना। नहीं नहीं, बढ़िया बात बोलो, कखन तो वाला बात में केना दुन भऽ गेलो। 12 बजे तक लऽ दऽ देबो। ठीक 12 बजे तक लऽ ठीक 12 बजे तक लऽ दऽ देबो। आ 12 बजे तक लऽ देबी एबे? हाँ। तऽ से कहि दै छियौ कागज बनल बा मुद्दा। 12 बजे से पहले हम तोरा दऽ देबो। मुद्दा के बात केला करी से भैया, हम तोरा पैसा दऽ देबो ना, जा ना। हम जाइ छियौ अखने, आ भला आदमी के काम हो आ इज्जत प्रतिष्ठा बचाबऽ के हो गाँव में तऽ 12 बजे से तो पहले हमरा हमरा इज्जत प्रतिष्ठा लऽ लेला हल्ला करके, जा ना इज्जत तोरा प्रतिष्ठा काहे नहीं लऽ, उल्टे ढौआ मांगै छी तऽ इज्जत प्रतिष्ठा लऽ जा लै। ना। सार नहीं तऽ केना करै छै जेना जिम्मेदारी रहै। रुक न सार, तू हमरा से पैसा लेबे, देखै छी तोहर प्रमाण कथी हो। पैसा कहाँ तू लै छै? बेईमान तऽ तू बनबै छै हमरा। देखै छियौ सार, हमरा आबे के कनिका दबाइ लऽ के तऽ देखियौ। टाइम भेल जाइए, 12 बजे के टाइम दे रही छाड़ा, देखी ना आब 10 मिनट रहि गेली बाकी। ओकरा कनि पहिले अयती तऽ कथी बिगड़ि जेतै? समझ में नहीं अभी आयत कि नहीं आयत, हमरा कुछ समझ में नहीं आ रहल। एहि बाजी जे नहीं एलै ने तऽ एकरा पक्का हम अदालत में मुद्दा कऽ के एकरा हम जेल पठा के छोड़बै आइ। देखी ना, हमरा जाहू के छलै, बाहरो छलै जाइके, हमरा मीटिंग में छलै एकटा। आ ई 12 बजे तक कहलकै रुके लगे, 5 मिनट आरो बाकी है 12 बजे में। बोलू 12 बजे से 1 मिनट बोलू जैसे बेसी नहीं हो देबो। बोलू कहाँ आयल अभी तक? हमरा मीटिंग में से से फोन अबिए बार बार कि नहीं। एकरा आई गर्दासा लिखा गेलै असगरुआ के। ए चलि। देखलो टाइम देखा पहिले। नहीं, से तऽ 5 मिनट बाकी है। तब हमरा कते बड़का मीटिंग में जाइके से मालूम हो? तोरे दुआरे हम बैठल छी। हमरा विश्वास छल ग जे 12 बजे तक लसगरुआ अयबे करतै ढौआ दिए ला। हमरा कहलियो ना, हम जे जवान के पक्का आदमी, एक बेरी कहि देबो से कहि देबो। ला ढौआ ला, 3,82,723 रुपया। कागज दे ना। हिसाब जोड़ के रखने छी हम। अरे तऽ बुझली तऽ हिसाब देबा, हमहूँ देखबै कि वहिना ते मुँहे से हिसाब दे ना। ए, तऽ तोरा कभी बेईमान बुझाइ छियौ? हम तोरा बेईमान बुझाइ छियौ? हम तोरा हिसाब कागज देबा तब ना पाइ देबो। केहन बात करै छै? ढौआ दे ना, हम तऽ अरे दै छियौ, कागज लाबा ना। पाइ केला ना देबो तोहर? हम पाइ देबे एलियो कि कथी करे एलियो? ओने मुंह देखाबे एलियो। हिसाब जोड़ के छौ हमरा। ये हो कागज? हाँ। आय? हाँ। अरे होबा रे कागज, अरे कागज ए, तो कागज निकाल, कागज खा ले निकला। धोला धोला धोला। ढौआ? हाँ। कथी के ढौआ? कथी के ढौआ? प्रमाण का हो? प्रमाण खा ले ना मुंह में तो काहे बोलो? हाँ। निकाल दे। प्रमाण कथी है? दू आदमी के बताइयो। कथी आय, बात? दू आदमी? शरीर देखाबे जा, एको गो रुपया न जाने छौ, प्रमाण देखाबा। है चुप जा, धोला। ए, कथी के ढौआ? धोला पहिले। ए, मर दे रे चल। धोला। देखबा तू? हां, कहाँ देख पाए? चार आदमी के बताबे त कह दै छियो। अभी अभी चार गो आदमी के बोले धोला चुपचाप। ताकत देखाबे जा। 3,82,723 रुपया। हम तो ढौआ लेने छियो। तो ढौआ लेने छै। प्रमाण देखाबा। प्रमाण तू खा ले ले। प्रमाण देखाबा। तू खा ले ले प्रमाण। खा ले किसे के जाने के देखला के प्रमाण देखा। तू तू खा लेगा। ए। अभी खा लेगा। मार दे उ छोड़ा। छोड़ा कथी? नहीं त चल ढौआ था। एको गो रुपया नहीं जाने छियो। अपने मन में जान छी, तो अपने मन में जान छी। कह दै छियो। कह दै देखा छियो। पलटू भैया, ताकत नहीं है बाबा, कह दै छियो। ताकत कथी? ताकत के बोल से तोरा से ढौआ लेबो हम। हां। हां, ढौआ धर चुप। मार दे, एको गो रुपया नहीं जाने छियो, प्रमाण देखाबा ना। हां, कागज कागज। प्रमाण तू खा ले ले। कथी के खा ले के खा ले लिए प्रमाण? अबे तोरा मुंह में देख, निकाल निकाल मुंह में से। खा ले। निकाल। जा जा बजाबा केकरा बजबै छ। हाँ, मार दे, जा बजाबा, एको गो रुपया नहीं, प्रमाण देखाबा। कथी बेईमानी कर लेबे? बेईमानी कथी बेईमानी कर? तो रुपया नहीं लेने छियो। अपने मन में हाँ, जान छी। अपने मने तो प्रमाण देखाबा। चल जो हमरा घर से। तो चल जाबे की? चल जा के। मार दे नहीं त। हट, ढौआ ढौआ, बैठ जा। देखा। बैठ जा। जबरदस्त। जबरदस्त कथी? बैठ जा। अब बैठे छिला। उल्टा बांध बांध के धर देबो तू कहने। ताकत देखाबे जो। हां, ताकत। आय जाइ छी सब पुलिस चौकी में कहा। जोरे कतौ जाबे था तू जो। प्रमाण लाबा ना, प्रमाण। तब ने तू पैमान खा ले ले। खा ले लिए। हां, खा ले ले। प्रमाणो लोग खाइ है। हां। अच्छा देखै छै तो हमरा कते देर बैठाबै छ। ए, कतऽ गेली मंगला जंगला सब? बजाबा, मार दे नहीं त मार, बजाबा। तोरा जाय न बांध के ए, तू बांध के कते दिन रखबा? टॉयलेट के गेट तोड़ देबो। सरा देबो, घर में सरा देबो। सरा दे छियै, प्याज रही सरा दे है। मार दे नहीं त, प्रमाण देखाबा ना। ढौआ ना। प्रमाण देखाबा ना। प्रमाण देबी वो के नहीं? देला हा? के देखलक हा प्रमाण देला से? के देखलक हा? मार दे नहीं त, प्रमाण लेबा, पैसा देबो, गैन के मुंह पर मारबो पैसा। केहन देबा? कहिया के देबा? अरे बैठे छै मुँह लागल फेर। ताकत कह दी जो, ताकत नहीं है तो बाबा। मुँह लागल बैठे छै। मुंह लागल बजबो, हम तो रुपया दे। कथी के झगड़ा होइ छै? देखो तो। कथी के झगड़ा? हमरा ई मोट सोट आदमी हमरा मारिया। अरे छोरा, कथी के झगड़ा होइ छै? ढौआ लेने हवे 3,07,082 रुपया एकरा पर हिसाब निकलल। जबरदस्ती। ढौआ तोड़ लेले हो? हां। हां। एको गो रुपया नहीं लेने छी। अपने मने ढौआ नहीं लेने छी। अपने मने। देखो। सुन के हल्ला नहीं करा, तो ढौआ लेले हो? हाँ। तोरा पास तो प्रमाण होतो? हां, कागज बनेने छै, तमाशू बनाने छै कि ओनाहिते बुझाइ छौ तोरा? तमाशू हो। हां, ला ढौआ ला पैसा चुपचाप। देखो। तो प्रमाण दो ना, प्रमाण दो। प्रमाण देखो। ला ला प्रमाण ला। ई ला प्रमाण अरे ला। बा, ए ढौआ तोर बात हो किया कैसे कहा? हाँ। हमर तो प्रमाण के कसला मांगी छो? प्रमाण ही दे दे ना। प्रमाण तू देबो ना। कथी कहियो, हमरा लाइली हिसाब जोड़े पड़लू। हां। बुझलो, हिसाब जोड़ के कही हमरो देखा दा हिसाब। हिसाब देखा के रखा के देलिए, खा लेलकी ई। गोरा ए मुंह में धा लेलकी। केकरो प्रमाण? हां। कागज के आदमी खेल के खलके या। और कहै छौ विश्वास कर। है कि मार दे, तू बेईमान छा, तू बेईमान छा। देखो। हमरा ई ताकत के बल पर हमरा से पैसा जबरदस्ती लइयो। एकेटा बात है, तोरा पास प्रमाण हो तो पेपर हो तो। हाँ। अगर न हो तो कोनो उपाय न हो। ओ भाई, ओ कहै छियो बात बुझा ना हमर। ठीक है। देख लागी लेलके ई, खा लेलके। ठीक है, मान ली कि तोर प्रमाण ही खा गए। हाँ। आप तो निकलतो नहीं है। हाँ। निकलतो नहीं तारी। निकले के लेबे के होतो तो भोर में खेत में हा दे देबो। केना बजी देखो त, खेत में जेबी हम? मार आय? दे नहीं त। उल्टे केना बजी देखो त। उल्टे हम बजै छी उल्टे। ओ रजबुद्धि से चोर बुद्धि भारी होइ छै, बुझलो कि ना? हो भाई, पैसा एकर हम लेने छियै। देखलो? एकरा झूठ बजै छल तभी से। झूठ आइ कहत एकर हिम्मत त हमरा से पैसा ल ले, कहत हिम्मत त मुंह पर कथी लेने छी पाइ हम। एना केला भेल से कहो पहिला। ई हमरा बार बार बेइज्जती करैया, कागज बनेने छी बेइज्जती करैया। जब कागज तोर बनेले हो तो पैसा पूरा। यहाँ देखला कि हमरा मारपीट सेहो करैया, एकरा से जितबी हम। देखो, हमरो घर में काम है ने, ई 2 महीना 4 महीना लागी लेलके, 1 1.5 बरिस 2 बरिस भ गेलै। पहिले हमर बात सुना, ई एकरा हम कागज बनेने छियै, ई हमरा हमरा बेइज्जती बात करै, जतऽ ततऽ बेइज्जती बात करै। हम कहि देली हो पलटू भैया जो तोहर पाइ देबो स्थिर रहा हो न, 10 रुपया तऽ 5 रुपया जरूर दे देबो, लेकिन हम तोहर पाइ दे देबो बाम भाई। ई हमरा हमरा बेइज्जती करै, खा ले लिया। देखा, तोर पैसा ले ले ना, सुना, तोरो तोर दायित्व की बनी छै कि ओ पैसा तू ले ले छै। हाँ। ओकरो बेचारा के पैसा हाँ, काम लायक। हाँ। तू एक काम करा, तोरा जहिया पैसा होय तहिया मिला के एक दऽ देबो। पैसा दे दियो हम। अरे उहे बात कहलिए एगो 10 रुपया नहीं देबो सकबो हाँ। तो 5 रुपया जरूर दऽ देबो। हाँ। अब देखो 2 रुपया जैसे लोग लोभे नहीं लगबे है। अभी झगड़ा करबा तो तू नहीं तो फसल जा, तोरा पास अब कोनो प्रमाण न हो। हाँ, से तो नहीं है, इतने खा है। खा लेल के बेमान आदमी हाँ, है। फेर उ बेईमान देखा, बेईमान फेर बेईमान लगी हम ई कहै छी एकरा। सकाय रहली ना तोरा पैसा दे दे से ना, एक काम करा 1 महीना के अंदर होय वाला पैसा तो उपलब्ध करा दे। हाँ, हम 1 महीना 1.5 महीना के बीच में हमरा पैसा होतो, जेहे पैसा होतो उहे पैसा लगे। तो हमरा मुइरे दऽ दे। हाँ। हमरा ब्याज नहीं चाहिए। मुड़ लेबा? हाँ। मुड़ हम तो कर्जा मतलब हम व्यवस्था करके कुछो से व्यवस्था हाँ। करके तोरा हम 10-15 दिन में दऽ हमरा दै मुइरो मुइरो जे चलि आयत ने तऽ हम ओहि ओहि ढोआ लऽ कऽ हम छियौ। कमा होते तऽ, लेकिन बेसी बात नहीं करिए आप, कहि दै छियौ। हाँ, जा तो बड़ी खराब आदमी छियै। तू हो जा। हाँ। चल।